जी नमस्कार फ्रेंड, अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी यूट्यूब चैनलपर। आओर आइके दिन अहाँ सबके बीच हम लऽ कऽ आयल छी बहुत सुन्दर सन गीत, मैथिलीमे छठि पर्वके गीत लऽ कऽ आबि गेल छी। सैड सॉन्ग, बहुत मस्त गीत अछि। आओर गीत सुनाबैसँ पहिले जे कि ओहि चैनलपर अगर नया छी तऽ जरूर एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करब, शेयर करब, दोस्तके फ्रेंडके हर जगह लिङ्कके फैला देब। बहुत मस्त गीत लऽ कऽ आयल छी, जेकि एकटा जकर जे लवमे कोइ चीजमे अगर दिल टूटै छै तऽ अपन एकटा होइ छै जेकि छठी माइके जाकऽ अपन दिलके फरियाद सुनाबै छै। तऽ इन्टरटेनमेन्टके लिए गीत हम बनेने छी, तऽ अहाँ सब सुनू आओर बहुत मस्त गीत अछि। आओर केओके चाही तऽ सम्पर्क करब। देखिए, आपका ये है फर्स्ट मुखड़ा, इस तरह का छठ पर्व का सैड सॉन्ग जो अभी चल रहा है। तो ऐसा होता है जो जो जिसका दिल टूटा रहता है वो छठ घाट पर जाकर कुछ फरियाद करता है कि हमको ये हुआ, ऐसा हुआ। तो इसी तरह का इंटरटेनमेंट के लिए हम सॉन्ग लिखा है। तो देखिए, इस तरह का है। इसका म्यूजिक जो है, ये डॉक्टर बाबू दिल छाती से निकाल दी, बहुत अच्छा म्यूजिक है। हे छठी माई किया दिलबा टूटै छै, हे छठी माई किया दिलबा टूटै छै। दो बार है। उसके बाद है, अपना बना के पगली दूर हटै छै, हे छठी माई किया दिलबा टूटै छै, हे छठी माई। फिर से आपको सुना रहा हूँ। हे छठी माई किया दिलबा टूटै छै, हे छठी माई किया दिलबा टूटै छै, अपना बना के पगली दूर हटै छै, हे छठी माई किया दिलबा टूटै छै, हे छठी माई। जी, तऽ हमरा पूरा आशा उम्मीद अछि ई गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत आओर नीक जरूर लागत। बहुत मस्त मैटर छै सैड सॉन्ग। आओर ई गीत केओके चाही तऽ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी, फटाफट सम्पर्क करू आओर हमर नम्बर अहाँ सबके देखाइ दैत हैत। बहुत अच्छा सॉन्ग अछि आओर अहाँ सब नेक्स्ट वीडियोके लेल तैयार रहू। तत्कालके लेल बाय।